एक दू तीन चारि पाँच। आब तऽ कोइ तहने फोन कऽ देने छलियै कि जल्दी आ। कतऽ रहि जाइ छै एते? अरे लेट लागि जाइ है रास्ता पर हम। लेट लागि जाइ छै। जहन तोरा कहि देलियौ फोन पर कि हमरा घरमे एखन कोइ नहि छै तऽ भेंट करऽ लए चलि आ, तऽ जल्दी चलऽके चाही ने। तोरा कहै से नहि ने होतै, रास्ता पेरा में हमरा छुप छुपा के आबे पड़े है। देखी कहाँ तू प्यार करती तऽ एते डरा अरे ओ देली। हम न आ तू बुझै छी कि प्यार करै छै तऽ हिन्दू मुस्लिम नहि बुझै छी, लेकिन हमर भाय सब जे है ओ सब शक करे है। हमर गांव के आदमी, हमर जे धर्म के लोग एकर है। मतलब छै कि तू हमरा से शादी कऽ के घर नहि ले जेबही? हाँ? अरे घर तऽ लइए जेबो तब ने प्यार करै छियौ। हम नहि मानै छै कि कोई भाई के बाप के एते डर मानबै तऽ कहियो तू हमरा अपना नहि सकै छै, हम बुझै छी। एहन बात नहि है। हम एहन छियै कि नहि हिन्दू के मानै छियै, नहि मुसलमान के मानै छियै, मतलब धर्म के सब एक बुझै छियै, बुझलियै कि नहि? आ मानके चाही तऽ सब धर्म के। सबके मानैके चाही, हँ। तऽ प्यार में हम नहि मानै छियै। तोर सोचे एते नीक छौ ने कि हम तोरा से प्यार कऽ बैठलियौ। तऽ देखी, एते टेंशन नहि ले, एनाहिते प्यार करैत रहबै, बुझली? आ समय एतै तऽ शादियो कऽ लेबै। समय एतै तऽ? तऽ की शादी अखने करबै? अरे तऽ प्यार मोहब्बत ई हंसी कही ने मजाक कि बहुत जल्दी शादी कऽ के तोरा लऽ जेबो। हाँ, बहुत जल्दी शादी कऽ के लऽ जेबो। कहलियौ कि अभी तऽ तोर माय बाप नहि हो ना, तहन तोरा बजेलियौ। हम्म हम्म। हाँ, एकदम फ्री मोड में हम भेंट कऽ सकी तोरा से। देखी, हम हमरा जहन दिल में डर नहीं छै तहन ने तोरा हम घर में बजबै छी। तोरा दम छौ तऽ हमरा घर में बजा दे। हाँ, तऽ तहूँ आ ने। जे हमर अब्बू नहि रहतै तऽ यहाँ आयत तऽ हम फोन कऽ देबो आ हमरा घरमे अइहे, कोई दिक्कत नहि है, बुझलही? आ हमर तऽ रोडे साइडमे घरे है, देखै सुन ने, छी। हमरा से शादी करबै तो हम हिन्दू छी या तो मुसलमान छै, तोरा घरमे अपना तो सकबै हमरा? आगे नहि अपनेतै ने तऽ हम तोरा जहाँ मन होतै तहाँ लऽ जेबो। अपनेतै किया नहि, हम मना नहि लेबै। हमरा तोरा घरमे रहके यऽ। तऽ हम कहाँ कहै छियौ अपना घरमे नहि रखबू? आब तू सोचबै कि हमरा से बियाह कऽ के एम्हर उम्हर रखबै तऽ हमरा ठीक नहि लगतै। तोरा से ई डरे वाला नहि है। मालूम है, हमर नाम सलमान है आ हम ककरो से ओना नहि डरे छी, बुझली कि नहि? आ तू फालतूके टेंशन नहि ले। ई जे कचरा घुसल हो ने कि तू मुसलमान छै, तोहर बाबू हमरा अपनेतै कि नहि अपनेतै, ओकर टेंशन नहि ले। ओ अगर ओ टेंशन रहितै ने तऽ तोरासँ हम प्यारे नहि करतियौ, जबकि तू हिन्दू छलियै। तब फेर टेंशन कथी लए लै छै? प्यारमे हिन्दू मुसलमान की होइ छै की? हम तऽ मानबे नहि करै छियै हिन्दू मुसलमान। हम चाहै छियै प्यार सब कोनो धर्मसँ कोइ कऽ सकै, बुझलियै कि नहि? आ तू जे ई दिमागमे रखने छै, ई हमरा लग निकालि कऽ रख, तभिए ठीक रहतौ, बुझलिही? से तऽ हमरा तोरा पर भरोसा यऽ कि तू हमरा संगे गद्दारी कहियो नहि कऽ सकै छै, हमरा धोखा कहियो नहि दऽ सकै छै। वएह ने। देखी, तू सोची कनी देर ला, हम कते हिम्मत वाली छियै, कते तोरा दिल से प्रेम करै छियौ कि अपना घरमे बजा लै छियौ। वएह तऽ बात है। जबकि तब हमरा ने दही देहात के पता चलतै कि एकटा मुसलमान से हम प्रेम करै छियै तऽ जुलुम भऽ जेतै, लेकिन फिर भी हम हिम्मत जुटा के तोरा बजा लै छियै की। ओना कोनो जुलूम नहि होतै, देख लेबै हम, बुझलिही? हमर एहन धर्मके लोक है, सम्हालि लेतै सब। टेंशन नहि ले। से तऽ हमरा भरोसा यऽ तोरा पर। आ भरोसा होतौ किया नहि? हम दिल से न प्यार करै छियौ, आ तोहर दिलमे की की हो सब हम जानै छियै। केना नहि बुझबै? आइ से करै छियै रे, 3 साल भऽ गेलै। 3 साल भऽ गेलै। हमरा तऽ जेना बुझाइ जन्मो जन्म से प्यार भेल है तेहन लगे है। फेर तोरा यादमे ने हम बाथरूममे बैस बैस के कनैत रहै छी। घरमे घरमे मन नहि लगैत रहै छै तऽ। नहि, हम तोरा यादमे खुशी रहै छियै कि तोरा से जब दूर जाइ छियै। हम अपनो ननिहाल गेल छलियै तऽ वहाँ बुझी हमरा साफे बेचैनी रहै छलै कि कब जाउ, कब मिलू। आ देख छियै, हम झूठे कोचिंगके बहाना आबै छियै, तोरा से मिलै छी। मिलै छियै कि नहि? दिन राति मिलै छियै। आ तैयो तू झूठे लए जे जते तू प्यार करै छिही ओते हमहूँ करै छियै, बुझली कि नहि? ओ तऽ हमरा बुझल यऽ कि हमरा से बेसी प्रेम तू करै छै। तऽ फेर बीचमे नहि तऽ कथीके तोरा टेंशन हो? आँय, आ झूठेके धर्मके लऽ के, हिन्दू मुसलमान लऽ के जे तू टेंशन लेबै से नहि ले। प्यार करैवला कभी सुन ना। डरले हन नहि, बुझली? ओ तऽ हमहूँ नहि डरै छी। कहलियै वाह, हमर माय बाप दोसर जगह शादी कऽ देतौ तऽ तू की करबै? ए, काटि के फेंक देबौ। देखी, हमरा माय बापके बारेमे एना किया बजै छियै तू? तऽ दोसर शादी करते तऽ एते दिलमे हमरा अथी होइए ने, उफान मारि दे। ई जे कहि दै छै कि हमर माय बाप दोसरा से शादी कऽ देतै, जकरा से करतै तकरो काटि देबै, बुझली कि नहि? हाँ। से तऽ हमरा तोरा तू जे हंसै छी ने तऽ हमर जेना बुझा पूरा गुस्सा शांत भऽ जाइ है। आ जबकि हम देखी एते गुस्सीला छलियै, हमेशा मारि पीट करैत रहै छलियै, आ जहिया से तोरा से हम प्यार करे लगलियौ से तहिया आब तऽ मार दंगा नहि से तऽ करै देखते छै। होबी। कते नीक से रहै छियै। आब ई देखी, जे समय तू ट्यूशनमे छलही ओहो समय एगो छोरा के कते मारि मारने रहियै। हाँ से तऽ दाँत उत सब तोड़ देने सएह रहै बुझियौ। ओकर। आ कारण मालूम तोरे कारण मारने रहियै। हाँ। तोर बाल जे पीछे से एना केने रहो से हाँ, याद हो हाँ, ना? याद छै, याद छै। तऽ टेंशन नहि ले, तू जे कहै छी ना कि हमरा तू शादी करबे कि नहि करबे, तोरा लए एगो सरप्राइजो हम रखने छियै। हमरा ला? हाँ। फेर तू फोफी लऽ के आयल होबे, हमरा बुझल छै ओहि दिन जो फोफी लऽ के आयल रही। जे फोफी नहि, हाँ। फोफियो से बहुत बड़का सरप्राइज है, तू देखबी ना तऽ बाप रे, ये ना हम तो सोचने रहे तू कहियो की करबी आनलियै? नहीं। देखो ना, देखो ना। ए छोड़ ना, छोड़ ना, देखेबो टाइम से देखेबो, बुझलही? तू खुश भऽ जेबही, हम ना भेदभावे हटा देबै। देखे चाहै छी? एहन कोन चीज आनने छै रे? वएह तऽ सरप्राइज है। देखी कते छुपा के हम कहाँ कहाँ दिमाग लगलियै। भगवान के प्रसादी आनले छै। बुझले बुझले, भगवाने बुझले। देखी कथी। हाय रे, तऽ सिन्दूर छै। बस आइ हम हिन्दू मुसलमान के बुझी एक कऽ के रहबै, मतलब हम तोरा से बियाह करै छी। आप खुश? अखन? अखन इएह वक्त, बुझली? जे कखनो कखनो हमरा तोरा पर से विश्वास उठ जाइ छल। बाप रे, एना जे करै छी ने, इएह हम चाहै छी कि तू हमरा से बिछड़ नहि। तू जे अभी कनी देर लए कहि देलकै हमर माय बाप दोसरा बियाह कऽ देतै, दहलि गेल हमर दिल, बुझली कि नहि? हाँ, कतौ न कतौ तऽ बियाह करबे, ओकर बेटी छियै ने रे। करबी ने शादी? कोइ भेदभाव नहि ने? हो नेकी आ ओहूमे पूछ पूछ करियो। एक दू तीन चारि पाँच। आब तऽ कोई टेंशन नहीं, आब हम देख लेबै, जे कोई कुछ करते ना हम देख लेबै। आब तू अपना घर रह, समय होते तऽ हम तोरा लऽ चलबो अपने घर, आ नहीं मानते ना हमर अब्बू तब कहीं भगा के लऽ जेबो, ठीक है? पहिने तऽ कोशिश करिए घरमे सबके मनाबऽके, कियाकि हमरा तोरा घरमे रहके। जे हम तऽ मनाइए लेबै, लेकिन तोरा जे आब सिन्दूर कऽ देबै तऽ आब सब दिन करे पड़तौ, छुपा के रखिया, बुझलिही? ओ हमर टेंशन छै, तू टेंशन नहीं ले। हाँ। तू खाली अपना घर के टेंशन ले, सबके मना ले, हमरा लगे जो। बस तऽ हम जइयो। ठीक छै, I love you. I love you too. ठीक छै, बाय।